हुक्का लोली दिया बाती, हुक्का लोली दिया बाती, लोली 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 लोली, हुक्का लोली दिया बाती, हुक्का लोली दिया बाती, हुक्का लोली दिया बाती, लोली लोली। हे एना एना भरि दियौ सबके, देखलियै? आ भरू ने एना कऽ के काते काते अयलक एना कऽ के। एह बाप रे। एहने? हाँ, कहियो नहि छी बनेने? हमसब तऽ सब साल दीपावली में बनबै छी रंग बिरंग के। आ एकरा बढ़बैत चलू, एना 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 बढ़बैत चलू, भरि रंगना के बनाउ। होतै। एना के हे जते पर देबी ने ई तते चौड़ा भेल जेतै। साँझ में सब में दियौरी धऽ देबी, बुझलियै? हाँ। एकरा भरैत चलू कनि। होतै दीदी। भरू। हुक्का लोली दिया बाती। उ ललका लाउ तऽ। लू। कथी पर छी दीदी? देखी नहि छी रंगोली बनाबै छियै। फूल की कपार छी? ये फूल न है, रंगोली है। रंगोली है? हाँ, एकरा कही रंगोली है। लक्ष्मी पूजा दिन ई बनबै है तऽ माता लक्ष्मी के गोर एहि पर पड़ै है तऽ घर में शुभ संकेत मिली है, बुझली? ए। सब दिन लक्ष्मी भरल पुरल रही घर में। साँझ में सब में दियौरी बारि के देबौ, सब में धरी है, बुझले बात? हाँ। कतऽ घूमी छै रे? ई बेरिया में बारतै राति में। कीन के ले लिया। तऽ जो मटिया तेल में डुबा दही ग जो। आ किनका नहा सोना ले निमन से। अच्छा नहा ले छी। आ जीजा कहाँ हौ? वहाँ बैठल उ बाड़ी में, कतऽ रहतौ? ओकरा कोन धंधा है? बाड़ी में हो? हाँ, ओकरा कोनो चिंता फिकिर है से। अब समझाइ छै देखो जो। बाड़ी में। जो गे छोटकी। हाँ दीदी। हमर भाई तोरो भाइये भेलौ। हाँ दीदी। रेओ कहबी तऽ होती, तोरा से छोट है। हाँ होतै। देखली, आब एहि सबके भरि लेबी ने? हाँ दीदी भर लेबी। हम ताले दोसर धंधा देखू। जाओ ने दीदी। बहुते काम है ने। सब किनका पूजा के सामान सब देखी छी, कथी सब आइले नहीं आइले। माई गेली बाजार से ओन्हिए ही अभी तोरी अइबो ने कली। जाओ दीदी यहाँ जाओ। रंगोली बनी है, रंगोली कर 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 साँझ से मेले नहीं है, रंगोली बनबी। कथी करू सजी आयो बैसल सा? हाँ की बात? देखा कथी ले लियो कीन के? ए ए हुक्का लो लिह। हाँ। कथी करबह? एकरा भज भाई। साँझ में? हाँ, मटिया तेल में जाची धर दिया। मटिया तेल में धऽ दह। हाँ। जते टा के तो छह तते टा के हुक्का लो लिह। हाँ। आ ई एहिमे आगि लगा के आ सार तोहर मुँह झरकबू साँझ में। अच्छा हमर झरकी कि तोहर झरकते देखियो। हाँ हमरा झरकेबा? हाँ। टिरिंग टिरिंग वाली है ना? हाँ। ओकर स्विच केकरा ला है रिमोट? तोरे ला। तो बुझ जाओ की होतो, की होतो? फुटकार देब। फुटकाइए देब, सार जिंदगी भर कुमारे रहबा। देख जो मोछ आब जाइ से एते टटा भ गेल। हाँ। हैं? हाँ। हाँ फुटका दियो। ना जीजा गोर हाथ जाए तो सीधे फुटकाइयो। हाँ जत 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 आ आ ए बड़ी मजा आबै छै। ए बड नीक जाँत तऽ अबै हो तोरा। बड़ नीक। कनियो के जाँत देबह? हाँ जाय देबै की। हाँ बढ़िया से जाँत दियह हैं? हाँ। हाँ आ एगो बात कहता? हाँ। बिस्पिट्टी वाली जे हो? हाँ। ओकरो जाँत देने छौ? ए बहिन हो छै, ओकरा केना हम जाँत देबै? बहिन हो तऽ? हाँ। तऽ जाँत दितौ एक दिन। ए? हैं? हे केना जाँत देबै? ए बड मोटाइल है। मोटाइल है? हाँ गुज गुज करते। तू बड़ मजाक करे छा। ए तऽ अभी ओतबो मजाक नहीं करियो। एगो बहिन हो से तऽ हमरा से भिन्ने हो। हाँ। तऽ अब मजाक हम केकरा से करू, तोरे से न करब? हाँ हमरे से करबा के। हाँ कथी करे हो? रंगोली पारे है। रंगोली? हाँ। हाँ हाँ ओतबे तऽ करऽ अबै छौ तोरा बहिन के। एही घर में से गुजर होइ छै, है कि नहीं? हाँ। नहीं तो जे है से अच्छा चल तऽ रंगोली देखै छी केना पारी गेल। चल तऽ। दीदी देखियो तऽ भेली। भेलै तऽ केनका टेक टार भऽ गेलै, भरलक आ निमन से तोर बेलूरी। केनका आरो भरऽ पड़ती, लाउ तऽ निमन से नहि भराइले। देखियौ तऽ ई कते निमन भरल है। ए देखलो हो कन्या बनेलकै ई? हाँ ई तऽ तोहर नवकी बहिन होतो बनेने। हाँ। पंचा के बेटी। हाँ। अरे के बनेलकी? दुनू गोरा मिल के बनेले है ना। हाँ हम ए सिखबै साल छी। कहीं ना वो बनेलकी है, वो बनेलकी है कहा ना। ए वो बनेल कहिया। हाँ एकरा बेलुरबी के एकरा बनबात है। नहीं हमरा थोड़बे कथू करब, हमरा खाली भाषण करब छी एकरे जकाँ। पबनियो के दिन में रगड़ा करै छी आबि कऽ। न बोलू ने दीदी। आ देखो ना केना करी है, हम तो काम करै छी आइ अलिए भचर भचर बीच में बाज। कोनो काम धंधा हवे कि नहीं? काम है ना। कौन? आई लक्ष्मी पूजा के दिन में फटाका छोड़ा के। तो फटाका साँझ में छोड़ते कि अभी दिने देखा रे घर वाली ला छोड़ते? मारा के बिचारे हमरा वाली जर के मर जाए मौगी। कहिया मर दे। ले देखी क्या? ले देखी क्या? कनिया जा तू घर। मुंह में केना रंग लगा देल के। कोशिश कर रही दीदी तू। देखी जा। देखी तोरा बियाह करा दे तू ना देख के बेर ओकर नहीं भ जो तू। हमरो भाई छै से याद रखिए। ए देखी जा। ए लक्ष्मी पूजा में ना करे थे चूल्हा पैठ रही है। हाँ ई कोना कदी होली है। अब देखी जा केना ये फटाका फोड़ल के हमरा नुआ में जे लाग जेतू त हम जर के मर जेतू कि नहीं? हाँ चीर के तो मर जाय छै। ई आफत मरे है। तो रात में फोड़बा अभी केना फोड़े सा? रुका ना एकरा मुंह में फोड़े छी। गे my गे my गे my मुंह में फोड़े छी। My गे मुंह गे दया के दे रे छीन रे बाजार कसमा रे रे छीन न फोड़ो देतै कोनो ठेका नहीं बताओ फोड़ो के। देते फोड़ो देते। नहीं नहीं हम पूछे छी आई लक्ष्मी पूजा है। हाँ साल भर के दिन है। आई वहाँ के झगड़ा करे के मन करिए हमरा से। हाँ कर ना। कैला? हमरा निमन लगते रहिए तोरा से झगड़ा करे में। शांति से रहू। आई 8 दिन 10 दिन से जे एते काम धंधा करै छी, सर सफाई करै छी, रंगोली बनेलिए कैला? लक्ष्मी माता आते घर में, ए रंगोली पर लक्ष्मी माता के गोर पड़तै, हमरा घर में हुनकर कृपा बनल रहतै। तनिका शांति से रहू ना आइयो के दिन में। ए मतलब लक्ष्मी माता आई आबै है। हाँ ओहि पर लात धरै है। अच्छा तऽ एहि घर में लक्ष्मी बरसतै भरि साल। हाँ हाँ तोर नौकरी छूट जेतौ। नौकरी नहीं छूटतै। ए मतलब हमर लागि जेतै। हाँ नौकरी जे छूटि जेतै तऽ ओ तऽ नुकसान भेलै ने। घर में कत्तू से 2 रुपया आबै है तऽ लक्ष्मी ओकरे कहै है ने। अहूँ के लागि जायत अहाँ कमाइ चाहब तऽ लगा दे ना। तऽ लगा दे लगा दे ना। आइ लक्ष्मी पूजा बीत दियौ अहाँके लगा के। सुन कहै छियौ आइ तरुआ हमरा खिएबी? देखिए रे भाई देखिए अभी नहीं खिएबी? हाँ ले आइ जे तरुआ खिया देले ना। हाँ तो झगड़ा नहीं करबो। खिया दे आई दीदी। अगर जे आइ तरुआ हमरा नहीं खियले तो की हो तू रात में से तू ही बुझिए। अरे तो पबनी सन के दिन में ओकरा नहीं खाई देबै, हम सब अपने कका खा लेबै। तो खा दे पबनी के विचार है बूढ़ माही के लिए बाजार सामान लाबै, हिनका जर लागल जैतियै सब कथू कीन बेसाहि के आनि देती तऽ नहीं होतै। पीत से नहीं लगा देलियै, बड पीत लहरा दै छी अहाँ हमरा, बड पीत। बाजार के लिए माय तऽ कथी कबर हल पर। हाँ एना कर ना हम जाइ छी सब सामान जाइ छी लाबऽ। हाँ जाउ ले ले अभी रास्ता पर से जाउ फटाक। एना करतै ना तऽ हमहूँ छीन लेबै, मुँहे में एना कऽ के फोड़ि देबै हम। अहाँ के मुँह में फोड़ि दै छी? कनिया तकियो। जाइ छियौ जाइ छियौ फटाक। रे भाई हाँ अखनी केना न केना तोरे बात बुझियो, कनिका समझबही जे आइ कनि शांत से रह। हाँ झगड़ा दन छोड़ि दे पबनी के दिन में, बुझली? समझा देबै, हमर बात माने अब। आ ई लऽ के तू कतऽ घूमी छै रे? अभी तोरी तू तेल में नहीं डुबैले है के? जीजा के देखाबऽ गेल छलियै। जो ना डुबोगा ना, जो ना जो ना जाइ छी दुकान। हे देखो एहिमे ह तरुआ के सामान सब सभे चीज देखो। कोबी ह, एहिमे कदीमा ह, एहिमे सजमन है, खमरुआ है, बुझला? प्याज के कचरी बना ली है। हे मुरई के घैस के तिल ध के आलू उसैन के अचारो बना ली है। हाँ होते। अभियो बनबऽ कि नहीं? अभी से तो ना अहाँ कहली तऽ हम देखा देब। आ बाड़ी में भंटा छिपते है, ओहि ला कहने रहलियै भंटा नहीं लाबला। हम जाइ छी भंटा तोड़ के लाब, ओहि के तरुआ बना लेब। होते दीदी, लेकिन तरुआ भगोड़ा करबै? जा तऽ कथी करबै? न हमरा सब घरे ना खीर पूरी भेज रहले, वैसे कहली। खीर पूरी बनबे रहला हाँ। माय ये कनिया? हाँ। हमरा घरे सब दिन से तरुआ बघरुआ पापड़ तिलौरी अचार ई सब बनी है। सब दिन से जे भय आयल है। माई बूढ़ सूढ़ है ना, माइए सही माइए पूजा करी है। एहि घर के बड़ बिरदा है तऽ हम सब नहि करै छी, हुनके हाथ से पूजा करबी छी। तऽ हुनका कनिका भात रहल तऽ ठीक रहल। हाँ। बूढ़ सूढ़ है ना। हाँ दीदी। तऽ सब दिन से अपना घरे इहे बनी, आ नहीं तोरा पूरी खीर खाए के मन होतो तऽ काल्हि बनि जतै। ना दीदी, वो बात ना है, घरे बनी त ना, तो हम कहली शायद ये होती है वो होती बनी, तो ऐसे कह दिली। हाँ तऽ ई सब तू बनाब, हम भंटा ले लेबै छै। होती दीदी, जाओ ना, हम बना दै छी। अब जल्दी जल्दी करे पड़ते।